पाथरे के भोला यहाँ पाथरे करे जिया, पाथरे के भोला यहाँ पाथरे करे जिया। हमरा पे को राती अछि नहीं दरे गया, हमरा पे को राती अछि नहीं दरे गया। जीवन भर बाबा अहाँ के रे से बला, तैयो मनोरथ हमार कहियो नहीं पूरा बला। जीवन भर बाबा अहीं के हमसे बला, तैयो मनोरथ हमार कहियो नहीं पुरैला। पाथरे के भोला यहाँ पाथरे करे जिया, हमरा पे को रति अछि नहीं दरे गया। हमरा आ! हे भगवान, हे महादेव जी, संभल कर उठो ना। हे महादेव, आ! नहीं नहीं, एना हिम्मत नहीं हारा के छै, पूरा सफर पार भ जेबे। महादेव जाते ना सब ठीक होते। चलो ना यहाँ। अरे केहन केहन दुखार केहन केहन अबला जाइ छै ना हुनकर दरबार, तऽ हुनकर जीवन उद्धार भऽ जाइ छै। अहाँ किनको घबराउ नहि, महादेव जी जाथिन तऽ देखियौ अहूँके तबियतमे कोइ ने कोइ सुधार जरूर अयतै। बस हुनकर ध्यान लगेने रहू, हुनकर ध्यान लगल रहू, खाली बोलबम बोलबम के नारा लगा, बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम। चल संभल संभल कर, छोड़, बोल बम बोल बम बोल बम। बाबा ले ले चलियौ हमरो अपन नगरी, हे अपन नगरी, हे झारखंड नगरी, हे अपन नगरी, हे झारखंड नगरी। अहाँ के नगर में बाबा अगना बहारब, अहाँ के नगर में बाबा अंगना बहारब, और बहारब अहाँ के डगरी। ये कितने दिन पर मिलली गे आगे फूफी, अब आइबो नहीं करे छी तू नहिरा में, आय? की मतलब करियै? शादी के बाद बिसरि गेली दोस्ती सबके। अरे एहन कोनो बात नहीं, घर गृहस्थी में लग गेलियै ना, ताहि दुआरे नैहर नहीं जा पाबै छी। गई माई गे माई, आ गई फूफी, की क्या हो गए? ई हमर दूल्हा छथिन। ई तोहर दूल्हा? हां हाँ। छी छी। आ नैहर के हमर सहेली है। के खुशकी हाँ। के केहन है के गोरहा सब टेर लागे जना बुझे अब काहे जे माई गे माई, मुंह कान सब टेढ़ है गे दैया गे दैया। ये ये घुसकी तो देखे नहीं छी गाय। उठ तो यहाँ। ये घुसकी छूते मातर उनैट गेलै फूफी आइ के जो घर में। फूफी जो छुइते मातर गिर गेलो से पूरा उम्र भर तोरा साथ के नहीं होता बे। हां हमर जिंदगी, हमर पति, हमर सब कुछ हम देख लेबै। तोरा सबके हमर सबके कोनो जरूरत नहीं आर छौ। एगो बात तोरा सुन। सबके हीरो सन के घर वाला हो तो तोरे सबके काम के देतौ। फूफी हमरा हमरा सबके घर वाला ई चुप हीरो ना। छै, हीरो। गे फूफी तू ना कहछली कॉलेज में गे घुसकी हमर घर ला ओवर स्मार्ट रहते, सोचे प्लेन से उड़ के होते, प्लेन से उड़ के जाते, ई हमरा तब जाय नीचे में घुसकतो। हाँ। जब लड़की कुमार रहे छै ना तो बहुत तरह के सपना देखे छै कि एहन लड़का से शादी होती, ओहन घर में शादी होती, एहन घर में शादी होती। हाँ। लेकिन जे ऊपर वाला किस्मत में लिखने रहे छै वएह होइ छै। हमर सबके घर वाला स्मार्ट है। अरे घुसकी खबरदार। मैन हमर सबके एना तू कहै छै तो हम तोने कहलो आवे लागी, तोने कहलो आवे लागी, तोरा बीच में टोके लाइले हन। अरे अरे ना तो हमर दुल्हा कते बेइज्जती। हां गे माई गे माई। अरे नंगरा गिर उठे से तो कथी होते, नंगरा के चले न जाए। बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बा। बोल बम। ये भैया बाप तनी मदद करू त। की भेल बम? उठा दिया त। अरे उठाइ दे बम, उठा। चल गे चल के चल। बोल बम एने ना एने ना करते बोल होते। बम बोल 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 बम। चलो घबरा के कोई चला गया पहली साल। अरे छोड़ू ना, अगर नीक रहते ना तऽ कहते हाँ सखी बम चल सब गोटे साथे चलै छी, तोहर घरवला एहन छौ चल तोरा मदद कऽ दै छियौ। ओहन तऽ छलै नहि, खाली बस लोकके हँसब जनतै, लोकके बात पर हँसतै, ओकरा देख कऽ दोसतै। जाय दियौ, निकलि गेलै, बढ़िआँ भेलै। हम अपन घरवलाके लऽ कऽ धीरे धीरे जा रहल छी। चलू अहाँ आरामसँ। बोल बम बोल बम बोल बम बोल बम। दोस्ती देखली फोपिया के के हम से मिलल है गे, ओइसे नीक तऽ अपन दुनू के घर वाला हम या हाई फाई में अपना से रहै छी। हम तऽ एक मिनट नहि रहबै मर्दा पैरालाइसिस वाला पर। हाँ, नेंगरा टेंगरा पर। अपना सब खा पी के आराम कऽ के तब निकलब। कोन जरूरत, हम कोनो नांगर टांगर से सब दौड़ से हाँ। जायब, हम तऽ दौड़ से अपना दुनू गोटा निकलि जायब की झटाक से। बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है, अरे बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बाबा नगरिया दूर। बैसे जा जाओ ना। हाँ, बैसू ना। अरे कनी विश्राम कऽ लिअ तकर बाद चलब, सब आदमी साथे चलब। नहीं ये बम, बाबा नगरिया जल्दी पहुँचवा के छै, ताहि दुआरे चलते चलू, रुकू नहीं। बाबा ई नहीं कहै है कि हमरा भूखे प्यासे आओ अहाँ सब जल चढ़ाओ, बाबा ई कहै छथिन खाइते पीते आओ हमरा लग। देखियौ सबके अपन अपन सोच छै, बुझलियै ना? अहाँ सब खाइते पीते जाओ, हम हम सब सब उपास नहि। केने छी। कियो भैयारी? हाँ हाँ बम। हाँ, जाओ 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 जाओ। हाँ नहीं जेबै बम, बहुत शक्ति दे रहे। हम सब चलू बम। जाओ जाओ जाओ। बोल बम का नारा है। अपन सबके ठीक छौ, अपना सब ले ले छी नाश्ता पानी, खाइते पीते आराम से निकलते चल। हाँ। हे भगवान, पार लगाबे तू ही, हे महादेव। कहलू कि हाँ हमरा इतना चल। अरे चलू ना आराम आराम से, ए कतौ अतः के बस घर आना, ओतऽ आराम करब, ओतऽ चलू ना। ए फोफी, बैठ जा ना। कहाँ ठुकुर ठुकुर वाला गाड़ी से जा छै, एक्सप्रेस बन जो। हम तऽ कहै छियौ नेंगरा टेंगरा के छोड़ दे। पपी एमहर आ, एगो बात तोरा कहै छियौ, ये एहन जिंदगी कब तक जियत रहबे? हाँ। आँय, हम तऽ कहै छियौ एकरा छोड़ दे आ बढ़िया लड़का से शादी बियाह कर ले। ओनाहु हमर घर वाला के दोस्त है, तकर बहू मरि गेल है, बियाह कर लेबे तऽ नीके रहतौ, एहन जिंदगी से नीक बाबा रहतौ। के दरबार जाए, मुंह चुप रहो बंद ना। को गिर जाए। चुप रहो। बाबा पर जा रहल छै बाबा धाम, बाबा के दरबार, आँय धर्म कर्म करेला, लेकिन रास्ता में जे पाप करे रहल, दोसर के दूसि रहल छी, ठेस रहल छी, कनिको तोरा धर्म नहीं होतो, कखनो तोरा बाबा माफ नहीं करथिन, देख लिए तू। चल चल वहाँ। ज्ञान सिखाबै तऽ हमरा छोड़ो। हमरा सबसे पिछुए बोल बम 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 बोल बम। हे भगवान, केहन भऽ गेलै? एहन लोक हम कतौ नहि देखने छलियै हन। लोक देवघर के रास्ता में जब निकले छै ना तऽ सबके साथ लऽ कऽ चलै छै, जे लचरल रहल ओकरो हाथ पकड़ कर कहला कि चलू बम, ज्यादा दूर नहि छै बाबा के नगरिया। लेकिन ई सब हमर सहेली भऽ कऽ कते दूसे है, कते ताना मारे है, कते धक्का मारे है कि दोनों प्राणी नहीं जा सकते, लेकिन हम बाबा के दरबार जाके रहबै, हुनका दोनों प्राणी जल चढ़ेबै। कहलू कि घबराओ नहीं, चलू। हम नहीं चलत। किया, की भेल? आ! हे महादेव, प्यास की भेल? प्यास लगा। प्यास लग गया? कौन हे भगवान, कौन सुखावे पानी? हाँ, एक मिनट, हम तो पानी लेने चलिए हन। और रुको, हे अच्छा। कौन कौन सुखावे कौन ये सुखावे? देखी, हमरा कत पानी खत्म हो गल है, अब हम की करिए? हम जंगल में कहाँ से पानी लबिए? कहाँ से? पानी तो खत्म छै। अच्छा सुनो, अहाँ घबराओ नहीं, अहाँ ना अते रहो, हम काबर अते रख दे छियै। हाँ हे महादेव, माफ करिया, माफ करिया हमरा। अहाँ घबराओ नहीं, अहाँ आते रहो, हम देखै छी कतौ अगर पानी मिले है तऽ महला लऽ कऽ अबै छी, लऽ कऽ अबै छी। अहाँके कुछ नहीं होत, कुछ नहीं होत। हद तक आबि गेलियै ना, देखलियै ना कते संकट पार कर अतऽ तक आबि गेलियै। महादेव जी के अपना सब जरूर जल चढ़ेबै, जरूर महादेव के जल चढ़ेबै। अहाँ घबराउ नहीं, हम पानी लऽ कऽ अबै छी, पानी लऽ कऽ। हे भगवान, हे महादेव। ओए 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 ओए, पानी। हाँ हेलो जीजाजी, अरे अखन तक गेलियै हमसब। अरे रास्तामे विश्राम करि रहल छियै। हँ, अरे खाते पीते आराम से निकलबै ने, कोनो जल्दबाजी थोड़ी ने छै। हँ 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 हँ, अरे फोटो उटो घिचेबै ने तऽ ठीक छै, हम अहाँके देखा देब, अहाँ टेंशन किया लै छी। हँ, ऑरेंज कलरके साड़ी पहिरले छियै, लाल लिपस्टिक लगेले छियै। हँ, मोबाइल तऽ छोटका है, ताहिपर केना हम अहाँके वीडियो कॉलिंग करब? अच्छा, हम फोटो घिचबै ने तऽ अहाँके देखा देब। I love you जीजाजी। बम। हाँ बम। महिला बम के देखै छी तखन से तखन से फोने से बतियाइत रहै छै। ई पुण्य कमाइ ला की जेतै? बम, एक बात कहू? कथी कहू ने। ई सब पुण्य कमाइ लए नहि जा रहलै हन, ई सब घूमै लए जा रहलै हन, ऐश मौज करै लए, बुझलियै ने? ई सब कामर लऽ के नहि जा रहलै हन बाबा नगरी। अरे बाबा नगरी जाइ छै सच्ची श्रद्धा भक्ति से जाइ छै की? से तऽ ई सब सहिए देखियौ ने। ने, रास्ता पेरा में खाइते पीते जा रहल, ई कौन सा कामर लऽ के जा कोनो रहलै हन? चीज के इज्जत से नहि जाइ छै। हाँ, जाइ छै धाम करै लए, तब अपन हाँ ही ही बतियाइ रहल छै। मोरबा पे देखलियै? देखलियै। बेचारा उ जब भाई बम छलखिन, गिर पड़लै, हाँ, हाँ, विकलांग जे हाँ। छलखिन, आ तेकरा ई सब मजाक उड़ाबै छलै, हंसै छलै। मजाक की एते ने उड़बै छलै से नहि कही, हम देखलहुँ तऽ हमरा अथी भऽ गेल। एना मोन नहि होइ छलै उड़ेबाक हमर चाही। चमत्कार। अरे कोई भी बम जे चले छै रास्ता में आ गिर पड़ल, कोई ओकरा मदद करबाक चाही बाबा के नाम लऽ के, कि ना कि मजाक उड़ाबे के चाही। आ ई सब की कर रहल है, मजाक उड़ा रहल है एक दूसरे के, एना पुण्य होते एकरा सबके? संस्कारे नहि छै बम सबके। की संस्कार रहते? चलू बम अपना सब। हाँ, चलू आगे। यो बाबा दुनिया के यहाँ तारै छी ताता अरुणे। हे महादेव, कहाँ कहाँ नहीं गेलिए, पानी कहीं नहीं मिलले। अब हम अपन दुल्हा के की पिएबै, कोन पानी पिएबै हम? हमरा तो कुछ नहीं समझ में, प्यास से तड़प रहल छथि। महादेव, कोई तो रास्ता देखा, कोई तो रास्ता देखा। वहाँ हम की करू, हमरा कुछ समझ में नहीं आवे है। वो मना करे छलखिन कि हम नहीं जेबे, हम कहली नहीं, चलू कहुना का, चलू कहुना बाबा दरबार। हाँ तो सबके संकट दूर होइ छै, अपनो सबके संकट दूर हो। से रास्ता में एते कष्ट, हे भगवान, प्यासा छथिन, कहीं कुछ भऽ नहीं जाए, देखऽ पड़ते। अब भोला बेदर्दा दर्दियों ने बूझे, गौरी से भंगिया पिसाबई हो राम, गौरी से भंगिया पिसाबई बौराबा, गौरी से भंगिया पिसाबई हो राम, भोला बेदर्दा दर्दियों ने बूझे, गौरी से भंगिया पिसाबई हो राम, भोला बेदर्दा दर्दियों ने बूझे, हे महादेव, गौरी से भंगिया पिसाबई हो राम। हर हर महादेव, हर हर महादेव, बम बोले शिव शंभू, हर हर महादेव। ई हम की देख रहल छियै? अहाँ तऽ प्यास से छटपटाइ छलियै, हम पानी लेबे लए गेलियै, लेकिन हमरा कतौ नहि पानी मिललै। अरे हमर प्यास बुझा गेल। हाँ, से कोना के पियला अहाँ के पानी? अरे और ई ई ठीक सब केना भऽ महादेव गेल? के चमत्कार, सब महादेव के चमत्कार छै। महादेव के चमत्कार? अहाँ तऽ चलि गेलियै पानि आनै लए उधर। हाँ। इधर जेना लगल कि महादेव साक्षात हमरा लंग बैसल यऽ। हाँ। अपन जटा से हमरा जल पिया रहल यऽ। माइये। प्यास बुझा रहल यऽ। हर महादेव। जेना लगैया महादेव साक्षात अपन हाथ से हमर देह पर सल्हेलक, आ जबकि आँखि खुलल तऽ पूरा शरीर ठीक छल, मुँह कान सब ठीक भऽ गेल। हम स्पष्ट बाजियो सकै छी, ठीक से चलियो सकै छी। देखियौ ने, आब हम कोनो, हमरा कोनो डंटाके जरूरी नहि यऽ, आब हम अपने चलि सकै छियै। हम तऽ कहै छी आब चलू, आब एकदम रनिंगमे चलबै, बम बम करिते चलबै, बोल बम बोल बम बोल हम बम। कहै छली कि चलू महादेव के दरबार, सब कुछ ठीक भऽ जेतै। देखलियै हुनकर महिमा, देखलियै हुनकर चमत्कार। सही बात कहलियै, भोला बाबा के महिमा अपरम्पार छै, अपरम्पार छै। सही बात। हरे चढ़ जो पहाड़ शिव के नाम लाके सुइया, कुछ हो जाए काबर धरी ना भुइया, चढ़ जो पहाड़ शिव के नाम लाके सुइया। हे, बोल बम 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 बोल बम। कतऽ गेलै एकर घर वाला? ठीक भऽ गेलै गे? हर हर महादेव, हर हर महादेव। रुकू ना। जा, एक्सप्रेस गाड़ी सब अभी तक रास्ते में छै। हम तऽ कहली बाबा के जल चढ़ा के कहीं घुर के वापस आबैत होतै। अरे उ बात सब छोड़, ई तोहर घर ला के अरे बड़ा आश्चर्य होइया ना। हमर घर वाला कहूँ लंगड़ा छलै हँ, आँय लंगड़ा छलै, मुँह कान टेढ़ छलै, एकरा पर हमर जीवन केना बेचतै? अच्छा सुन ना, तू कहै छली ने सुरकी कि एगो लड़का छै तकरा से बियाह कऽ लिहे, हमरा कहै छली ना, करबा देने हमर बियाह नहि होतै? होते किया नहि? नहि होतै? तू जाकऽ 7 गो बियाह कऽ ले, लेकिन हम नहि। महादेव हमरा जेहने वर देलखिन ओहने हमरा स्वीकार्य। अरे औरत के मांग सिर्फ एक बेर भरल जाइ छै, और जेकरा नाम के सिंदूर एक बार जब मांग में पड़ जाइ छै ना, ओकरे नाम से जिंदगी अपन बिता दै छै। उ होइ छै सच्ची अपतिव्रता औरत, ना कि तोरा सब, तोरा सब फोफी, भाग। कहलियो कि देखो हमरा सबसे बहुते बड़ा गलती भऽ गेलो। हाँ, हमरा सबके माफ कर दे। माफ कऽ दे। कहलो जीजाजी हमरा सबके माफ कर दिया, हमरा सबसे बहुते बड़का गलती हो गेलै, हम सब घमंड में आकर की की बोल देली हम। वएह तऽ जहाँ जाइ छै महादेव के जल चढ़ाबे, हुनकर पूजा पाठ करे, धर्म कमाए, लेकिन की कर रहल छै रास्ता में? आँय पाप कर रहल छै, दोसर के अपमान कर रहल छी, एहिमे कोन धर्म होतौ? सही बात कोन कहलियै धर्म? फोफी। जब महादेव के जब कोई पूजा करे जाइ छै ना, हुनका जल चढ़ाबे जाइ छै ना, तऽ सच्चा श्रद्धा शक्ति भाव से जाइ छै, ना कि एना सब पाप करते। फोफी कहलियो गलती भऽ गेलो, बड़ा माफ कऽ दे बेइज्जती हमरा केलहुँ सबके। अहाँ सब, हमरा हमरा खनिया के बेइज्जती केलहुँ, लेकिन एना नहि करैके चाही। अरे बाबा धाम के रास्ता में जाइ छी तऽ अनेको तरह के लोक सब रहै छै, अनेको तरह के बम सब जाइ छै, तऽ ओकरा देख के कखनो मजाक नहि उड़ाबी, ओकरा देख के कखनो बेइज्जती नहि करी, बल्कि ओकरा सहायता करी, मदद करी। अहाँ सब की केलिए तऽ बेइज्जती केलिए, एना नहि करैके चाही। खैर छोड़ू एकरा सबके, चलू चलै छी। फोफी चलू। कहलियो कि हमहूँ सब साथे चलबो। अरे हमरा सबके अपना गलती पर एहसास भऽ गेलै फोफी। अरे केकरो मजाक नहि उड़ाबे के चाही। अरे तोहर पति जेहनो हो, तोहर पति तोरा लेल देवता हो, लेकिन ई बात के हम नहीं समझलियो फोफी, हमरा सबके माफ चलू। कऽ दे। चल चल चलू। बोल जे भेल से। बम बोल बम बोल बम बोल बम। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए जे गलती ई सब करै छलखुन ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे बोल बम जाइ छी, बाबा धाम जाइ छी, अगर कोनो तरहके व्यक्ति लचरल रहै, असहाय रहै, तऽ ओकरा मदद करी, एना मजाक नहि कखनो उड़ाबी। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती ई सब केने छै। बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल।